ने गाइस, देखो ना। जय मिथिला, जय मैथिली। हम प्रिया झा प्रणाम करै छी अहाँ सब गोटेके। देखियौ, आइ हम अपन सासू माँ वाला काज कए रहल छी। एहि बेर देखियौ बनबै छी, आब जेहन हुअ, एखन तक तऽ ठीक यऽ। तऽ पहिने हम तिलके भूजि लेलहुँ। पहिने तिलके लाइ बनेलहुँ, फेर चूड़ाके लाइ बनेलहुँ। एतऽ हम चूड़ा भूजै छी। चूड़ा हमर गाँववला चूड़ा जकाँ छलऽ, कनि मोट चूड़ा छलऽ, तऽ एकरो हम भूजि लेलहुँ आओर इहो भुजलाके बाद मुरहिए जकाँ बनि गेल। हमरा ओतेक बढ़िआँ तऽ बनायल नहि आबैए। पिछला साल बनेने छलहुँ तऽ बहुते गुड़ पड़ि गेल छलऽ, तऽ बहुते मजबूत टाइट बनि गेल छलऽ लाइ। आ एहिबेर तखनो ठीक बनल, एहिबेरका लाइ ठीक बनल, कियाकि अन्दाज भए गेलै कि कतेक गुड़, कतेक पानि, कतेक चूड़ा पड़तै। एतऽ हम गुड़ दऽ देलहुँ। एतऽ हम चूड़ाके लाइ बनबै छी। तिलके लाइ बनेनाइ नहि देखा सकलहुँ। अहाँ सब बुझिते हेबै एहि काजके केना करऽ पड़ै छै। एतऽ हम चूड़ाके लाइके मिला मिला रहल छी आओर बेसी लागै छै तऽ ऊपरसँ चूड़ा आओर दए दै छियै मिलबैके बाद। एतऽ फेर मिला लेलहुँ हम चूड़ा आ ई हमर तिलके लाइ तैयार भए गेल, चूड़ोके लाइ तैयार भए गेल। आब हम बनायब लास्टमे मुरहीके लाइ, कियाकि मुरहीके लाइ होइ छै उसना। तऽ अपना सब तऽ अरबो अरबाइनमे खाइ छी चूड़ाके लाइ, कियाकि चतुर्दशीमे सेहो लोक चूड़ाके लाइ खाइ छै, ताहि दुआरे मुरहीके लाइ सबसँ लास्टमे बनेलहुँ। आ कनि मुरही हम राखि लेने छलहुँ लाइके घुसियाबै लए। ओना तऽ ओतेक काज नहि पड़लै, लेकिन तखनो अपन हम कए लेलियै जे गाममे माँ सबके देखने छलियै। तऽ एतऽ हम मुरहीके लाइ बनबै छी। देखियौ, हमर मुरहीके लाइ कते सुन्दर बनल हँ आओर सचमे हमर लाइ बहुत नीक बनल छलऽ, बहुत नीक। एहिबेरका लाइ ठीक बनल छलऽ, पिछला सालके लाइ नहि नीक बनल छलऽ। ओकरा हथौड़ासँ फोड़ैके काज पड़ै छलै, तेहन बनल छलऽ। देखियौ, तऽ हमर लाइ बनि गेल। तऽ अहाँ सब बताउ, हम ठीकसँ बनेलहुँ कि नहि?